बनबो ना दे कनी सुनू ना। बात सुअदगर कहलहुँ अपने। काल्हि हेयौ, हम एक बात कहै छी, सुनू ने, हम कहै छी अहाँके रातिमे। हँ, ठीके छै, कहै छियै भैया। रातिमे हाकिम साहब के बेटी के जे बियाह भेल, आहा, एहन धूमधाम से बियाह भेल, एहन बियाह हम नहि देखने रहौं कहियो। सुनलिए हैं, 20 लाख नगद, 5 तोला सोना आ ऊपर से चारि चक्का गाड़ी सेहो गनलखिन हैं। ओ तोरी के, अहाँ की बाजै छियै? लेकिन ई जे छलै, ओ मिठाई सब खेलक, मिठाई देखलक केहन छलै दूल्हा बरातीमे? नहि छल। हम तऽ आब नहि खाइ छी। हँ, देखलिए हो, मिठाई सब बहुत रंग बिरंगा मिठाई सब बनल। नहि, नहि, लेकिन हम मिठाई नहि खेलिए। अरे, हमहूँ नहि खेलियै। आब ओ दिन रहलै? 150-200 मात्रे खेलहुँ हम। हम सुनो ने, कहै छी, हम जे ओ माछ मूड़ा देखलिए रे, एते बड़का पर नवका पोखरि के माछ के मूड़ा नहि खा सकलिए सेंटे से। आ ओ जे जार वाला पानि छलै से देखलह तू? अरे बाप रे बाप! हम भरि जार पी लेलियै। नहियो हम देख, हम अपन बात कहै छियै ने तोरा, नहियो खाइके मन छलै तैयो 25 टा खा लेलियै। लेकिन ओ जार वाला पानि नहि भेटतै। पानि नहि, पानि, पानि बहुत बढ़िया छै। अगुआ गार्ड वाला पानि आनल है। आहा, बड़ी बढ़िया। रौ, चुप! तू सब तऽ गधा छी। आदमी कुकुर इएह ने छी रे तू सब। बड तो तखन से कहै छी, हाकिम साहब 20 लाख टका गनलकै है, 10 भरि सोना देलकै है, चारि चक्का गाड़ी देलकै है, तू सब कुकुर भए गेली है। बड तखन से वर्णन करै छी, ई मिठाई, ओ पानि, फल्ला पोखरि के माछ खेलहुँ। जो, अखनो 500 फेकल हेतै, खा जो, जो चाटि के ओकरा घर लग जाके। हिनका नोत नहि भेटल छलै। लागै छै सएह यौ, लागै सएह छै। हेलो, तू सब तऽ परचट भए गेलियै, तू सब परचट भए गेलियै। तोरा सबके काज भेटै नहि छौ कोनो, तऽ फल्ला ई गनलकै, फल्ला हाकिम साहब ई गनलकै। आ तोरा सबके जे बेटी रहितो तऽ की तू गनिती रहो? बाकी छोड़ू, बियाह दिन जे छै, ई आदमी एही सूट बूट में ओ दलान के चारि चक्कर लगेलकै, तैयो कियो नहि पुछलकै। रौ, तू सब तऽ फुटलहा ढोल छी। फुटलहा ढोल सब ने बड़ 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 बाजैत रहै छै, से तू सब भए गेलियै। तोरा सबके काज छौ नहि कोनो, दहेज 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 रटैत रहै छी। आ जाहि दिन अपन धिया पुता के बियाह करऽ पड़तौ, अपना कपार पर जे सबटा के बेटी छौ, तब बुझिहे जे दहेज की छियै। हे देखियो, हे देखियो, अपने सब देखियो, रसगुल्ला के रस जेना चुबै छै तहिना लेर चुबि रहल छै। हे देखियो, हे देखियो। हे लखन बाबू, हे सुनो, सुनो, सुनो। हे भैया, कनि दिमाग के अथी छै कि ओकरा बात में नहीं लागल। ले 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 ले, कहीं का, कहीं का। हम तऽ खेलियै एक बेर और, एक बेर और। थोड़ा थोड़ा। रौ, सुनि ले, तू सब जे कहै छियौ से सुनि ले। हाकिम साहब के तऽ टाका रहै तऽ 20 लाख गनि देलकै। चारि चक्का के गाड़ी दए देलकै। तूहे सब कहै छी जे 10 भरि सोना देलकै, लेकिन ई गप सब कतौ नहि बात। जब तोरा सबके नीक होइ के छौ तऽ ई गप सब नहि बात, कतौ दहेज दै के चर्चे नहि कर। काल्हि तोरो सबके बेटी छौ, दहेज के चर्चा नहि कर, नहि देबऽ पड़तौ। दहेज लेनाइ देनाइ से और कोनो बड़का पाप छियै रे? हे यौ, हाकिम साहब देलकै। के देलकै? हाकिम साहब। टेबुल के तोड़ देने, टेबुल के ऊपर देने, ओकरे ने भेटै छै यौ। तऽ तूहो सब हाकिम बनि जो। से जे बुझै छी, ई चौक चौक पर जाके ई हिसाब घूर खैनी घुसा की करै छी? पढ़ि लिख ले जो, हाकिम बनि जो गे। हम अपना बेटी बेर में पचबरिया बाजा के 5 बीघा बेचिए देबै तऽ की जेतै? हाकिम कोनो की हमरा गाम के किने छै की? हाकिम एकटा होइ छै कि सबहक गामक हाकिम? एकटा हाकिम सबहक गामक हाकिम बनै छै? कहू ए बड़का होइया। नहि, आब छोड़ू। ले ले, चल चल चल, भेलो, बहुत भेलो। सुखदेव बाबू नाक ठूस छै, ओकरा गप में की लागब? अपन सब चलू। हाँ, छोड़ू। फल्ला बाबू के बियाह सेहो नहि छै। नहि, चलू चलू। चलू चलू, ओतऽ बराती जाय पड़तै, चलू। चलू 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 चलू, छोड़ दियौ ओकरा बात करेगा।